देखियौ, हमर घर वाला ने जे गेलखिन तऽ रिक्शा लाबे, बुझलखिन? हाँ। से अखन तक नहि एलै। हम मनसा गेलै से कहलकै, अहाँ हियाँ तैयार भऽ कऽ रहू आ हम रिक्शा लऽ कऽ अबै छी। आ से गेल गेलै से ओम्हरे छै, बुझलखिन? आइए कनिया। हाँ। कहली कि हम केना साड़ी पहिर लेबै? उल्टा परला पहिर लेबै तऽ नीक लगतै ने? दूर जाउ, अहाँ तऽ आरो बूढ़मे अथी करैत रहै छी। आब उल्टा पेरू चाहे सीधा पेरू, लेकिन पेर लिअ। कहली कि हाँ। से हमरा एगो मनटिक्का दऽ दिअ ने, मनटिक्का पहिर लेबै तऽ नीक लागतै। अहाँ तऽ आरो अथी करै छी। मंगटिक्का कैला पहिरब? मोटका हँसली पहिर लेब गर्दनमे जे नीक लागत। आइए कनिया, एना किया बाजै छी? तऽ कहली कि हम जाइ छी घर, तैयारी उयारी होके तब आयब की? हाँ, जा ने तऽ तैयारी भऽ के आयब अहाँ। हे, लेकिन हमरा लइए के चलब मेला घुमावे ला, कियाकि हमरा मेला देखे ला बड़ा सियनता लागल यऽ। ठीक छै? बूढ़ोमे अहाँके मेला देखला सियनता लागत? तऽ जाउ ने। ठीक जाउ। छै, ठीक छै, हम जाइ छी। पेड़ ओढ़ के आब अहाँ। हाँ, जाइ छी। हम तैयारी अपन भऽ जाइ छी। बुझक तऽ ई बुढ़िया बूढ़ भऽ गेला, तैयो मेला देखला केना छटपट छटपट करै छै, जेना छै जुआन की छौड़ी मौगी जकाँ करत रहै छै हरमेशा। एहन कोइ बुढ़िया भेल हन? ये, और सब ठीक छै? हँ, ठीक छै, ठीक छै। गे- बड़ी देखै छी सजि बुझि के छी तैयार। हँ, सजि बज के छी। कनि कनि मेलाके तैयारी छियै, लेकिन केना केना एलियै निभान हिया हमरा दूरा पर? बाप के आलू, आ केना केना एलियै हन? केहन बात बाजै छी से देखे। अहाँके घर वाला ये से हमरा घर वाली साथ डबल सिगरेट करे? अहाँके घरवाली संगे? हँ, अहाँके बहिन ये से। बुझियौ, अहाँ केना बोलै छियै एहन सन सन बात? केना की बाजू? बुझियौ। हम हमरा भेज देलक पाइ ले। हाँ। आँय, हम ककरो से उठा से अनलहुँ भाई 4000 रुपैआ, आ से चलि गेलै भैया पर अहाँके घरवला संगे। आँय, ओ होइ छै हमर घरवाली तू की? अहाँ तऽ बहुत अथी रंग के बात बोलै छी, बुझलियै ने? कथी रंग के बात? गेलै कने हमरा कहलकै तैयार भऽ कऽ रहै लए, रिक्शा लाबे गेलै हन। जे रिक्शा लऽ के आबै छी, अहाँ तैयार भऽ कऽ रहू, मेला जायब देखै लए। अहाँ जादे बुझै छी। हम जुगत झूठा छी की? आँय, सहिए बात छै हम कहि रहल छी। आँय, अहाँके विश्वास नहि यऽ हमरा पर? तेहन यऽ अहाँके बहिन खराब से हमरा पर की विश्वास करबै अपना पर से कहू? तऽ मनसा मतलब हुआँ कखनी चलि गेलै? कखनी चलि गेल से अहाँ बुझियौ ने, कखन निकललै आ नहि निकललै से। हमरा तऽ पता नहि छै। अच्छा। आँय, आ मेलामे जेतै तऽ ओ मन खेलतै कि नहि खेलतै? छल पता गट्टा से पर पर रहतै। आँय, झुलना सब पर झुलतै कि नहि झुलैत रहतै? बुझे आँय? तऽ एना करथिन ने, तऽ हम फोन कऽ के बोलबै छियनि की? हँ, तऽ बताउ ने तऽ। ओना तऽ नहि एतै। हँ। अहाँ बैठू तारे। ठीक छै, हम बैसै छी। बाप रे बाप, एहन हम देखलहुँ हँ दुनू तऽ भैया से होइए लागैए हम बड्ड संस्कारी छी। हेलो। हेलो। हेयो, कतऽ छियै? अब कनी इमरजेंसी काज में फंसा है। इमरजेंसी कथी भऽ गेल ह? अरे वही कनी रिक्शा लेने के लिए गए थे ना। रिक्शा वाला के रिक्शा खराब हो गया, वही में फंसे हैं अभी। अच्छा, ओ फसल कथी ला रहब? जल्दी से नहीं घर आउ। की भेलै? अब घर में ना चार पांच आदमी सब घुसि गेल है, घर के लूटपाट कर रहल छै। अरे भाई! हाँ। चार पांच आदमी से घुस गेल घर में? हाँ, आ जेना तेना जल्दी आउ, हम मेला ठेला नहीं जाब एखन। अच्छा, ठीक छै, हम रिक्शा के छोड़ दै छी, हम दौड़ल आबै छी। हाँ, ठीक छै, जल्दी आउ, जल्दी आउ। रखै छी फोन, जल्दी आउ। की कहलह? मनसा कहीं के आँय? की कहलह? आबै छै। हेयौ, एतै कहीं ना कहलकै, ठीक छै, अहाँ राखू, हम आबै छी। ओकरा हम तत मारि मारब से हाँ। छोड़ब नहि, से कहि दै सुनू छी। ने भान। हाँ। जखन एतै ने हमर घरवला, अहाँ चौकी तर में घुसि जायब। तऽ ठीक छै, ओहि लए नहि छै, हम चुकी तो अहाँ चौकी तर में घुसि जायब, मारि बेलना से हम ठीक कऽ दै छियै। ठीक छै। मनसा ठीक के। छै। आबै दियौ पहिले। आब पहिले ओ बेलना ओरिया कऽ रखै छियै। इएह बेलना से तऽ ओकरा हम सीधा करबै। ये तऽ पता लगतै जे केहन मैरम होइ छै। कहाँ कहाँ है 10 गो? कहाँ दीदी, कहाँ है लोग सब? कहाँ को कहाँ को है कन 10 गो लोग? कहाँ है? कहाँ लुटवा है? जमा लुटा ले। क्यों लुटेरा घर में घुस के लाओ? आय, कौन लुटेरा? बेटा रे, ए 10 साल के बेटा छै। अरे जन्म दिया। अगर ना गई बड चालू छी। हाय, सीधा काई लगा बोल। जीजा जी। ई तो नहीं जीजा जी मारे मत मारे, बुझा ना। हां, बड नहीं चल जमा गई, कोन बहाना को बाप रे बाप। हम कहाँ कुछ करिए? ठीक करै छी। गई। बाप रे। दीदी गए के टांग टूट, जीजा के टांग टूट जतै। छोड़ बाबू, से कहि दै छियौ तोरा। हम देखी कते रुपैआ ने छौ। आय, आ तोरा नीक लगल जीजा जी? हम खर्चा छलियै। बाप रे बाप एते नाम बाबू हाउ मेला देखला तू हमरा ल चल। आब लगे। तू रिक्शा लागे गेलही आ तू हमरा बहिन के लका राम मगी अब बाप रे बाप हमर बहिन चल मगा चल अरे देखी त पूरा घर पर कतेबो चल तू पहिले गई तू चल पहिले खुचाई दे मुंह में खुचाई दे मुंह में खुचाई दे नहीं मगी खाली जी करे गए गए तोहर याद अथी छलौ आ, बहाना कऽ के बजा लेले आ तकर बाद हमरा बेलना के मारि मारै छै मार बना तू ना एपे न करती ही केहन सुंदर साइड साथे यानी कि तोरा छोटकी बहिन साथे हाँ। मेला घूमै छलौ आ तब तो हमरा बजा के मारि रहल छै मतलब कि हम जे जानती है कोनो चोर डकैत नहीं घर में घुसल है हाँ। तो हम ये भी नहीं करती हो मतलब कि 5 दिन मन हो छल ओनिए बिताब हाँ तो ओने तो तोरा हम नहीं निकलल छियो फिर मार देबो हम नहीं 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 हो गेल कपार के नीक लागै छै तू नीक लागै छै हमरा नहीं चल मेला अब हमरा जरे तोरा जरे हाँ तू हमरा बहिन के मेला घुमा के चल गेली ना बाप के यलुआ तोहर ओहन मुंह कान हो गे सुंदर हो मुंह कान हाँ। नहीं सुंदर छल त कथि ना पहले बियाह क के लेली छल गे ओकरा से कह लेता ना गे चुप गे लोलही दा तू गे नहीं तान हाँ। हे भगवान कारी किया घर हाँ। भागला कि नहीं भागला तोरा साथे हम जब मेला घूमे ला बेजती हम सुना बेजती सुना कथी के बेचती जो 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 बाप के यलुआ जकरा साथे छल मन घूमे के मेला तकरा साथे घूमे नहीं देला बोली है नहीं तू ज्यादा से जो- नहीं बोलियो तकरा साथे घूमे नहीं देलक साली साथे कते छल मन कि मेला में बढ़िया जगह रंग रबस करी बढ़िया से एकदम टावर वाला झूला झूली आ जखने टावर वाला झूला के जल्दी टिकट कटबेला तखने मौगी फोन कऽ देलक तेना नहि बात कलक घबरा गेलहुँ ओतऽसँ भागल भागल एलहुँ आँय आ एतऽ एलहुँ तऽ बहूके हाथ से बेलनाके मारि खाइ पड़ल देख लेलियै सब्सक्राइबर बाबू आँय देख लेलियै अरे शखमे सोहारी आ केलाके तरकारी हमर बहू कऽ देलकै ने आँय बुझियौ।